आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन प्रभु यीशु मसीहके श्रेष्ठ आ मंगलकारी नाममे स्वीकार करू। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि देखने छलहुँ हँ जे परमेश्वर मूसा और समस्त इस्राएली प्रजाके सिनै पर्वतक लग बजा कऽ हुनका सभक व्यवस्था देबाक हेतु आमंत्रण देने छथि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे प्रभु कोना कऽ अपन आज्ञाके हुनका सभक प्रदान करैत छथि। तहन आउ आजुक अध्ययन विशेष रुचिकर अछि। हमरा लोकनि विशेष ध्यान दऽ कऽ आजुक अध्ययनक दिस मनन करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। प्रभु जी, हमरा सभक ऊपर अहाँ दया करू, जाहिसँ प्रभु अहाँके वचन सुनैमे, पढ़ैमे वा सीखैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। पिता परमेश्वर, हम अहाँके धन्यवाद दैत छी जे प्रभु जी एहि सभटा बातक ऊपर अहाँ ध्यान दऽ रहल छी जे हमर श्रोता भाय बहिन शान्तिक अनुभूति कऽ रहल छथि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। जे हमरा लोकनि कहलहुँ हेँ जे आजुक अध्ययनक मूल बात की थिक तकरा कनेक हम अहाँके बता दै छी। निर्गमन 20 अध्यायमे प्रभु अपन व्यवस्थाके इसराइली लोकक दऽ रहल छथि। 10 आज्ञा जे देवल गेलनि हँ सेहो हमरा लोकनि एहि अध्यायमे देख रहल छी। आरम्भिक भंजना कहल जा सकैछ, परमेश्वरक नजरिमे सब मनुख जाति पापी छथि, तेँ ओ एहि 10 आज्ञाके दैत छथि। तकरा बादे प्रभु अपन एकलौता पुतके दिअवला रहथि। बहुत विद्वान सब एहि बातक कहै छथिन कि 10 आज्ञा देलाक बाद पिता परमेश्वर अपन एकलौता पुतके हमरा सभक लेल, संसारक उद्धारक लेल दऽ देलखिन। मुदा एकलौता पुत्र के दै से पहिने ओ एहि 10 आज्ञाक हमरा सभक लेल दऽ रहल छथिन। अर्थात ई 10 आज्ञा मनुख जातिक लेल बड्ड महान अछि। तहन आब एकटा बात एहिठाम स्पष्ट होइत अछि जे प्रभु यीशु मसीहक शोणितमे उद्धारक बाट अछि। जे व्यवस्था प्रभु इसराइली लोकक देलनि 10 आज्ञाक रूपमे, जकरा अंग्रेजीमे हमरा लोकनि 10 कमांडमेंट्स कहैत छी, जे बहुत केओ एहि बातक विषयमे विचार करैत छथि, नैतिकताक विचार करैत छथि, नैतिक शिक्षाक रूपमे सेहो कतेक ठाम एहि बातक पढ़ाइ होइत छैक। ई सुनिकऽ हमरो मन बड्ड गदगद भेल कि बहुत ठाम एहि विषयके ऊपर पढ़ाइयो सेहो भऽ रहल छै। तहन प्रभु ई सब वचनक कहलनि, हम अहाँक प्रभुक परमेश्वर थिकहुँ, जे अहाँक दासत्वक मुकामसँ अर्थात मिस्रके देशसँ निकालि कऽ लऽ आनने छी। देखियौ, पिता परमेश्वर सबसँ पहिने इसराइली लोकके जगा रहल छथिन। अपन पहिल पदमे कहैत छथि कि हम अहाँक प्रभु छी, जे अहाँके मिस्रीके दासत्वसँ एहिठाम निकालि कऽ लऽ आनने छी। देखियौ, पिता परमेश्वर हुनका सभक पहिने जगा रहल छथिन, तकरा बाद ओ अपन आज्ञाके देबयवला छथिन। प्रभु एहिठाम बड्ड स्पष्ट रूपेँ बाजि रहल छथि जे हम अहाँक मिस्रक दासत्वसँ छोड़ा कऽ अनलहुँ हेँ, जतऽ अहाँ सब बन्धुआ मजूर छलहुँ हेँ। एना कहियौ, अहाँ सभक दुर्दशा एतेक खराब भऽ गेल छल कि अहाँ ओतऽ बन्धुओ मजूरसँ खराब छलहुँ। अर्थात एहि कारणे हम अहाँक शोर सुनलहुँ, हम अहाँक चिल्लाहटक सुनलहुँ, अहाँ कानैत रही तकरा हमरा लोकनि सुनलहुँ, तैँ प्रभु परमेश्वरक हृदय पसीज गेल आ हम अहाँक एहिठाम लऽ अनलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर अपन आज्ञा दैसँ पहिने इस्राएली लोकक पूर्ण रूपेण जागृत करैक इच्छा करि रहल छथि। ओ सोचैत छथिन कि जाबे धरि ओ सब जागृत नहि भऽ जायत, ई आज्ञा देलासँ कोनो फायदा नहि होइत। तैँ हमर मित्रवर, हम अहूँसँ कहै छी कि जखन धरि अहाँक प्रभु अहाँक हृदयमे नहि आयल अछि, ई आज्ञाके जाबे धरि अहाँ नहि मानबै वा नहि सुनबै, जाबे धरि प्रभु अहाँक हृदयमे पहिनहिएसँ निवास स्थान नहि बना चुकल छथिन। मान लियौ हुनका अपना हृदयमे स्थान दऽ देबनि, तहने अहाँ हुनक आज्ञाके मानबै। आ जँ अहाँ हुनका अपना हृदयमे स्थाने नहि देने छियनि तऽ हुनक आज्ञाके अहाँ कोना कऽ मानि सकैत छी? जेना एकटा सर्वमान्य कथा अछि जे व्यवस्था कोनो परिस्थितिमे जबरदस्ती लागू नहि कयल जा सकैछ। मुदा जँ व्यवस्था दिअवला बड्ड शक्तिशाली होइत तहने व्यवस्थाक प्रतिपादन भऽ रहल अछि वा भऽ सकैछ। एना कहियो व्यवस्थाक प्रतिपादन तहने सरल रूपे भऽ सकैत अछि। मानि लिअ माय बाबूक देवल व्यवस्था धियापुता कहियो कहियो मानैत छथि वा कहियो कहियो नहि मानैत छथि, मुदा जे व्यवस्था धियापुताके विद्यालयके दिससँ भेटैत छनि ओहि व्यवस्थाके धियापुता खूब नीक जकाँ मानैत छथिन, किएक तऽ हुनका मनमे एहि बातक डर रहैत छनि कि जँ हम अपन विद्यालयक व्यवस्थाके नहि मानब तऽ हमरा ओतऽ डाँट पड़त, हम ओतऽ गुरुजीसँ मार खायब, मुदा जँ हुनक काज पूरा करिकऽ ओतऽ नहि जायब तऽ हम ओतऽसँ निकालल सेहो जायब। तहन आबिकऽ हम अपन माय बाबूके की कहबनि? देखियौ, ई भेल एकटा व्यवस्था लागू करैके विधि आ माय बाबूके विधि कनिक कठोर ओतेक नहि होइत अछि। तहन ई 10टा आज्ञा प्रभुक देवल गेल व्यवस्थाक रहनि, मुदा जे व्यवस्थाके जे नहि मानताह ओ परमेश्वरक अपराधी ठहरताह। सेहो बात एहिठाम बतायल गेल छैक कि जे केओ परमेश्वरक देवल गेल व्यवस्थाके नहि मानत ओ परमेश्वरक दृष्टिमे अपराधी ठहरथिन। एहि बातक संत पौलुस अपन पोथीमे एहि तरह अभिव्यक्ति करैत छथि, जँ अहाँ व्यवस्थाक अधीन होयबाक बात चाहैत छी तऽ हमरासँ बाजू, की अहाँ व्यवस्थाक बात नहि सुनैत छी? गलतियोक पोथीमे 4 अध्यायक 21 पदमे ई बात बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरो अहाँ खूब ध्यान दऽ कऽ पढ़ियौ, एहि बातक ओतऽ अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। गलतियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 21 पद। ई बात धर्मशास्त्रमे लिखल गेल छैक। इब्राहिमक 2 पुत एकटा दासीसँ आओर एकटा स्वतंत्र स्त्रीसँ भेल रहनि। एक बेर आरो सुनियौ, इब्राहिमक 2 पुत एकटा दासीसँ आओर एकटा स्वतंत्र स्त्रीसँ भेलनि, मुदा जे दासीसँ भेलनि ओ दैहिक रीतिसँ जन्म लेलथि आ जे स्वतंत्रसँ भेलनि ओ प्रतिज्ञाक अनुकूल भेलाह। एहि बातक अहाँ गलतियोक पोथीमे सेहो पढ़ि सकलहुँ हेँ। अर्थात एकर अर्थ इएह भेलै कि पिता परमेश्वर अहाँसँ एहि बातक शिक्षा देबाके चाहैत छथि कि जे प्रभु परमेश्वर अहाँक लग छथि वएह प्रभु परमेश्वर अहाँक पासोमे रहता, अर्थात अहाँक आशीष सेहो देथिन। एहिठाम साधु पॉल व्यवस्था और सांसारिक रीतिक बड स्पष्ट रूपमे फरक कऽ रहल छथि। व्यवस्था मनुखक कहियो पापी बनाबैत अछि, मुदा व्यवस्था एहि तथ्यक अभिव्यक्ति करैत अछि जे मनुख पापी छलाह। व्यवस्था एहि द्वारा देवल गेलैक जाहिसँ मनुख अपन उद्धारकर्ताके चिन्हैक, हुनका लगाबैक, अर्थात यीशुके लगाबैक कारणे ओ उद्धारकर्ता थिकाह। हे हमर भाइ बहिन, हमरा सभक सब केओक उद्धारकर्ताके आवश्यकता अछि, किएक तऽ हमरा लोकनि व्यवस्थाक जँ मानैत छी तऽ उद्धारकर्ताक सेहो माननाइ आवश्यक थिक। कलीसियामे सेहो एहि तरहक लड़ाइ झगड़ा होइत हमरा लोकनि देखैत छी। केओ केओ व्यवस्थाके मानैत छथि, मुदा ओ उद्धारकर्ताके मानैके लेल तैयार नहि छथि। ओ कहथिन कि हुनका मानलासँ की फायदा होइत जहन हम व्यवस्थाके मानिए रहल छी। तहन आउ जे पहिल आज्ञा देवल गेल रहै तकरा हमरा लोकनि देखी, अहाँ हमरा छोड़ि आर किनको प्रभु परमेश्वर बुझि कऽ नहि मानब। देखियौ, ई पहिल आज्ञा हुनका देवल गेलनि, अहाँ हमरा छोड़ि आर किनको प्रभु परमेश्वर बुझि कऽ नहि मानब। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ, ई छलैक पहिल आज्ञा। प्रभु एहिठाम एक ईश्वरीयके कथा कहैत छथि, अर्थात बजाबैत छथि कि परमेश्वर मात्र एक छथि, हुनका छोड़ि कऽ आर केओ दोसर परमेश्वर नहि भऽ सकैत अछि वा दोसर केओ परमेश्वर नहि छथि। किएक तऽ ओहि कालमे लोकसभ अपन अपन मनक अनुसार परमेश्वरके गढ़ि कऽ राखि लेने रहथिन। किएक तऽ सब केओ अपन ज्ञान बुद्धिके अनुसार अपन अपन रीतिसँ परमेश्वरके बना लेने रहथिन। की बात सत्यक थिक? ई बात परमेश्वरक नीक नहि लागलनि, तैँ ओ एतेक कठिन आज्ञा दऽ देलखिन कि हमरा छोड़ि कऽ आर दोसर केकरो अहाँ प्रभु परमेश्वर जानि कऽ नहि मानब। अहाँ अपना लेल कोनो मूर्ति खोदि कऽ नहि बनायब आ नहि केकरो प्रतिमा बनायब जे सरंगमे वा आर कतौ जलमे छथि। प्रभु ई दोसर आज्ञा हुनका सभक दऽ देलखिन जे हम अखन पढ़लहुँ हेँ 4 पदमे, 20 अध्यायके 4 पदमे। अहाँ हुनका दण्डवत नहि करबनि आ नहि उपासना, किएक तऽ हम अहाँक प्रभु परमेश्वर जलन राखयवला थिकहुँ आ जे हमरासँ बैर राखैत अछि हम हुनका पोता परपोता आ पूर्वजक दण्ड दैत रहैत छी। एहिठाम पिता परमेश्वर दण्डक बात करैत छथि, किएक तऽ हम अहाँके एक बेर आरो कहने छलहुँ हँ कि परमेश्वर जलल राखयवला परमेश्वर छथि। जँ मानि लियौ अहाँ हुनक बातक नहि मानबै तऽ अहाँसँ जलन जरूर राखत। एहि बातक अहाँ पाँचम पदमे पढ़ि सकलहुँ हँ। किछु लोक एहि बातक विचार राखैत छथि जे आजुक नव कालमे आब एहि बातक कोनो स्थान नहि अछि। तहन कुलुसियोक पोथीक दिस जँ कनिक ध्यान देब, जँ दृष्टि करब तऽ बुझब। तैँ अपन ओहि अंगके मारि दियौक जे पृथ्वी पर अछि, अर्थात व्यभिचार, अशुद्धता, दुष्कामना आ खराब तरहक ललसा और लोभमे जे मूर्ति पूजाक समान होइत अछि। एहिठाम पिता परमेश्वर कुलुसियोक माध्यमसँ, कुलुसियोक कलिसियाक माध्यमसँ हमरा सभक ई बातक बता रहल छथि। लिखनिहार तऽ अहाँ जनते छी साधु पाल छथि। तहन पाँचम पदमे ई बात बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। बहुत केओ परमेश्वरक नाम लेनाइ व्यर्थ बुझैत छथिन आ अपन अपन मनसाक अनुकूल पूजा पाठ कऽ कऽ आराधना कऽ कऽ अपन मनक शान्ति करैत छथि। हमर भाय बहिन, अपन अपन मोनसँ केओ परमेश्वरक खुश नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ जे व्यवस्था परमेश्वर हमरा सभक लेल देने छथिन, जँ ओहि व्यवस्थाक अनुसार हमरा लोकनि हुनक आराधना नहि करबै तऽ हमरा लोकनि कहियो पिता परमेश्वरक खुश नहि कऽ सकैत छी। अहाँ अपन प्रभुक नाम व्यर्थ नहि लेब, किएक तऽ अपन प्रभुक नाम व्यर्थ लेत ओ अपन अपन प्रभुक निर्दोष नहि ठहरायत। देखियौ, एहि बातक सातम पदमे बतायल गेल छैक। ई भेल एकना बुझियौ कि एकटा आओर आज्ञा जे प्रभु परमेश्वर सातम पदमे दऽ रहल छथिन। ई बात तऽ बड सत्यक थिक जे प्रभुक नाम व्यर्थ नहि लेब, कारणे ओ सर्वशक्तिमान, परम अनुग्रहकारी आ परम पवित्र छथि। तैँ पवित्र के नाम कोनो अनर्थकारी बातमे वा एना कहियो कोनो अनर्थकारी मनसाक लेल नहि लेब। आ सबसँ पैघ आशा राखयवला परमेश्वरे छथि, हुनकासँ जँ अहाँ पैघ आशा नहि राखैत छी तऽ नीक नहि अछि। आब हमरा लोकनि चारिम आज्ञाक देखब। अहाँ विश्राम दिनक पवित्र मानबैक आ स्मरण राखब। 6 दिन धरि अहाँ एना कहियो ओते रहब जतऽ परमेश्वर अहाँके रहबाक लेल आज्ञा देने छथिन। देखियौ, एहि आज्ञाके एक बेर आरो हम पढ़ि रहल छी। अहाँ विश्रामक दिनके पवित्र मानबैक आ स्मरण राखबैक। आब जे पवित्र दिन प्रभु ठहरा देने छथिन तकरा हमरा सबके ओहि दिनक मानैके जरूरत अछि। जँ हमरा लोकनि ओहि दिनक नहि मानि रहल छी तेकर मतलब इएह भेलै कि हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कऽ रहल छी। प्रभु परमेश्वरक लेल विश्रामक दिन अछि। ओहि दिन नहि तऽ अहाँ कोनो तरहक काज करब आ नहि अहाँक धियापुता आ नहि अहाँक पोता पोती आ नहि अहाँक केओ ओहि दिन कोनो तरहक काज करताह। ओ दिन सिर्फ पिता परमेश्वरक आराधनाक दिन थिक। ओहि दिन अहाँ सब मात्र पिता परमेश्वरक आराधना करब। ई प्रभु स्पष्ट आज्ञा इसराइली लोकक दऽ रहल छथिन। किएक तऽ 6 दिनमे प्रभु सरंग, धरती, समुद्र आ जे किछु एहिमे अछि सबके बनौलथि और सातम दिन विश्राम करलखिन। एहि कारणे प्रभु विश्रामक दिनके आशीष देलखिन आ तकरा पवित्र सेहो ठहरा देलखिन। एहि बातक हमरा लोकनि 8 पदसँ लऽ कऽ 11 पदमे पढ़ि सकलहुँ हँ यही 20 अध्यायके। शब्दक दिनक अर्थात भेल विश्रामक दिन। इसराइली लोकक देवल गेल एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके 31 अध्यायके 13 आ 17 पदमे देख सकलहुँ हँ। मुदा अखन हमरा लोकनि ओतऽ नहि गेल छी, जहिया जायब तऽ देखब। मुदा अखने अहाँके बता दै छी, ओतऽ एहि बातक खूब स्पष्ट जकाँ बखान कयल गेल छैक। आगूक आज्ञा दऽ रहल छथि जे एक मनुख दोसर मनुखक संग कोना कऽ आचरण करताह सेहो एहि बातक विषयमे बतायल गेल छैक। ई भेलैक पाँचम आज्ञा। अहाँ अपन माय बाबूके आदर करब। देखियौ, पाँचम आज्ञा थिक, अहाँ अपन माय बाबूके आदर करब, जाहि कारणे जाहि देशक प्रभु अहाँके देने छथि बहुत दिन धरि ओहि देशमे अहीं रहैत करब। एक बेर आरो आज्ञाके हम पढ़ि रहल छी। अहाँ अपन माय बाबूके आदर करब, जाहि कारणे जाहि देशक प्रभु अहाँके देने छथि बहुत दिन धरि ओहि देशमे रहि सकब। अब लगातार छठम सँ लऽ कऽ 10म आज्ञाके देवल गेल छै तकरा हमरा लोकनि देखैत छी। पहिने हमरा लोकनि पढ़ि दैत छी जे एहिमे की बतायल गेल अछि, तकरा बाद एक एक कऽ कऽ अहाँ मनन करब। अहाँ खून नहि करब। देखियौ, ई भेल अहाँके छठम आज्ञा। अहाँ व्यभिचार नहि करब, सातम आज्ञा। अहाँ चोरी नहि करब, भऽ गेल आठम आज्ञा। अहाँ किनको विरोधमे झूठ गवाही नहि देब, ई भऽ गेल नवम आज्ञा। अहाँ केकरो घरक लालन एना कहियो लालच नहि करब आ नहि केकरो दास दासीके बा बैल गदहाके अहाँ किनको नहि लऽ लेबनि, ई भऽ गेल दसम आज्ञा। या कोनो वस्तुक ललचा नहि राखब वा लालच नहि राखब। ललसा आ लालच दोनो बात लिखल गेल छैक। आखिरी पाँचो आज्ञा प्रभु मनुख जातिके मध्य सम्बन्ध मजगूत करबाक उद्देश्यसँ 6 दिन धरि देने रहथिन। आ आजुक युगमे खून खराबा भऽ रहल अछि। अहाँ देखते छी, कतहु शान्ति नहि छै। सब देशमे अहाँ कतहु उठा कऽ देखियौ, अहाँके जानकारी भेटैत होइत, कतहु कोनो देशमे खूब शान्ति नहि थिक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एकर एकमात्र कारण अछि जे हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाके नहि मानैत छी आ नहि हुनक व्यवस्थाक अनुसार अपना जिनगीके बसर कऽ रहल छियै। तैँ एहि तरहक शान्ति सम्पूर्ण विश्वमे व्याप्त छैक। एहि तरहक अशान्ति एहि द्वारा व्याप्त छैक कि हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाके, जे ओ आज्ञा देने रहथिन, तकरा हमरा लोकनि नहि मानि रहल छी। हमर मित्रवर, ई एकटा बड घृणित आ खराब बात मनुख जाति आजुक दिनमे कऽ रहल छथि। भऽ सकैत अछि कि ओहिमे हमहूँ शामिल होयब वा भऽ सकैत अछि जे अहूँ सम्मिलित होयब। मुदा जहन हमरा लोकनि प्रभुके माननाइ आरम्भ कऽ देलियनि, एहि बातक ज्ञान भऽ गेलै, तहन हमरा लोकनि ई सभटा बात करनाइ छोड़ि देने छी। हम विश्वास करैत छी जे एहि बातक आब अहूँ छोड़ि देबैक, किएक तऽ केकरो विरुद्धमे हमरा लोकनि आब झूठ गवाही नहि देब आ नहि केकरो विरुद्धमे एहन कोनो काज करब जे हुनका पसन्द नहि छनि आ नहि केकरो धनक दिस दृष्टि राखब कि ओ धन जे हुनका भेटल छनि से हमरा किएक नहि भेटैत अछि। एहि तरहक घटना वा एहि तरहक बात सेहो हमरा सभक जिनगीके लेल नीक नहि अछि। हमर पूर्ण विश्वास अछि जे 10टा आज्ञाक हमरा लोकनि पढ़लहुँ आ मनन करलहुँ, अहाँ सीख चुकल छी वा अहाँ लिख नेने होयब। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ निर्गमनक पोथी तकर 20म अध्यायके अहाँ देखबै, चारिम पदसँ लऽ कऽ 17म पद धरि ई सभटा बातक अर्थात दसोटा आज्ञाके देवल गेल छै। तकरो अहाँ लिख कऽ राखि लिअ, अहाँके फायदा होइत। आगूके 18म आओर 19म पदमे मूसाके अभिव्यक्ति छैक जे अहाँ अपन प्रभुसँ डेराइत रहू आओर अहाँके हृदयमे प्रभुके लेल अपार प्रेम झलकैत रहैक, एना कहियो उमड़ैत रहैक। सबसँ नीक शब्द इएह होइत। लोकसभ प्रभुसँ कथा करबाक हेतु इच्छा राखैक। सब केओ ई बुझे कि प्रभु परमेश्वर हमरा बनौने छथिन, ओ हमर बनौनिहार छथि, तैँ हम प्रभुक संग रहब आर केकरो दोसर संगे नहि रहब। पद 20मे कनिक देखियौ, मूसा लोकसँ कहलनि जे नहि डेराउ, किएक तऽ प्रभु एहि निमित्त आयल छथि जे ओ अहाँक परीक्षा करथि आओर हुनक भय अहाँक मोनमे बनल रहैक, जाहिसँ अहाँ पाप नहि करू। एहि बातक अहाँ एहि पोथीके 20म अध्यायमे अर्थात 20म अध्यायके 20म पदमे पढ़ि सकलहुँ हँ। एक बेर आरो हम पढ़ि रहल छी। मूसा लोकसँ कहलनि जे नहि डेराउ, किएक तऽ प्रभु एहि निमित्त आयल छथि जे ओ अहाँक परीक्षा करथि आओर हुनक भय अहाँक मोनमे बनल रहैक, जाहिसँ कि अहाँ पाप नहि करी। देखियौ, पिता परमेश्वरक ई इच्छा छनि कि मनुख जाति पाप नहि करैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा लोकनि कहियो कहियो अपना हृदयसँ तऽ नहि, मुदा अपन अपन मनक कहलाक अनुसार पाप करैत छी। पवित्र पोथीक एकटा पोथीमे लिखल गेल छै कि मन तऽ सबसँ बेसी बहकाबैवला वस्तु अछि आ एहि मोनमे असाध्य रोग सेहो लागल अछि। असाध्य रोगक अर्थ इएह भेलैक कि जाहि रोगक निदान कतहु नहि छैक, दुनियाके कोनो चिकित्सक ओहि रोगक निदान नहि कऽ सकैत छथि। तऽ मनक विषयमे पवित्र पोथीमे एहि तरह बतायल गेल छैक। जँ अहाँ मनक अनुसार चलब तऽ प्रभुक व्यवस्था जे अहाँके देवल गेल अछि तकरा अहाँ नहि मानब, किएक तऽ मन अहाँके ओहि व्यवस्थाके दिस नहि लऽ जायत आ तरह तरहक बात अहाँके मोनमे आनि कऽ परमेश्वरक दिससँ अहाँके अलग कऽ देत। अहाँ बुझबै जे प्रभु परमेश्वरक ई आज्ञा थिक, तऽ किएक नहि हुनक आज्ञाके हमरा लोकनि मानी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ तमसायब नहि, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि तरह अहाँसँ प्रेम करैत छथि वा अपन प्रेमक अभिव्यक्ति करैत छथि। हुनक प्रेमक अभिव्यक्तिक कारणे जे किछु शक्तिक प्राप्ति अहाँके भेल अछि, ओहि शक्तिक अहाँ अनेरे एम्हर ओम्हर बर्बाद नहि करियौक। एकटा भक्तसँ हमरा भेँट भेल जे प्रभु यीशु मसीहके अपना हृदयसँ उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने रहथि। ओ कहलखिन कि यौ, अनेरे हम केकरो आशीर्वाद नहि दै छी, किएक तऽ जे शक्ति प्रभुक आज्ञा मानलाक कारणे हमरा भेटल अछि तकरा हम किएक अनेरे बर्बाद करियैक। जहन केओ पिता परमेश्वरके माननाइ आरम्भ कऽ दै छथिन तहन हुनके लेल हम प्रार्थना करैत छी आ अपन शक्तिके इस्तेमाल जे प्रभु हमरा देने छथिन तहने हम हुनका सब पुजियो कि पक्षमे करैत छी। मुदा हम एना केकरो विरुद्धमे वा केकरो पक्षमे एहि शक्तिके इंतजाम वा प्रयोग नहि करैत छी। मान लियौ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, इंतजाम प्रभु अहाँके देने छथि, शक्ति प्रभु अहाँके देने छथिन, तऽ तकर दुरुपयोग नहि करू। ई भक्तक ई बात सुनि कऽ हमरो बड्ड नीक लागल। हम बुझलियनि कि नहि, हिनका मनमे सचमुचमे पिताक प्रति अथाह प्रेम छनि। तहन हुनक अथाह प्रेम जे अहाँके लेल अछि, अर्थात सब मनुख जातिके लेल अछि, विशेष रूपे आजुक दिन मिथिलाक लोकक लेल अछि, ई एकटा महान कथा थिक। किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ खूब प्रेम करैत छथि, तेँ ओ चाहै छथिन कि अहाँके जिन्दगीमे महान परिवर्तन आबैक, जाहिसँ अहाँ अपन उद्धारकर्ताके चिन्ही आ पिता परमेश्वरक अनुसरण सेहो करी। हम विश्वास करैत छी कि प्रभुके प्रेममे अहाँ आगाँ बढ़ि रहल छी। ओ सब केओ दूर ठाढ़ रहथि, मुदा मूसा एना कहियो अन्हारक लग गेलाह जतऽ परमेश्वर आ ओहिठाम ठाढ़ छलखिन। आओर एकटा एना कहियो कि ओहिठाम एकटा आरो लोक छलाह जे दूरेसँ हुनका दिखाई पड़ैत रहनि। एहिठाम प्रभु अपन वेदी बनेबाक बात बता रहल छथि। अहाँ सब एहि बातक बुझियौ, हमरो सभक प्रभुक लेल वेदी बनेबाक आवश्यकता थिक। जँ हमरा लोकनि वेदी प्रभुक लेल नहि बना रहल छी, अर्थात अपन हृदय जे अपना सभक अछि ओ परमेश्वरक वेदी अछि, जँ हमरा लोकनि अपन हृदयक परमेश्वरक वेदीक रूपमे उपयोग नहि कऽ रहल छी, तेकर मतलब इएह भेलै कि हमरा सब प्रभुसँ प्रेम नहि करैत छी। तहन अब आजुक दिन अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि, किएक तऽ प्रभु अब कहै छथि कि विदा होइके काल भऽ रहल अछि। दोसर दिन अहाँसँ फेर भेँट होइत। आजुक दिन एहिठाम हमरा आजुक अध्ययन समाप्त करैके आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिन्दगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।